प्रणाम मिथिला, हम कार्तिक, अहाँ सबके स्वागत करै छी अपन नया छोट छोट मिनी व्लॉगमे। आइ छलै हमर 30 डे कंसिस्टेंसीके 9वां दिन। भोरे भोरे उठि कऽ पीलहुँ बनाना शेक, एक तऽ हमर डेलीके रूटीन अछि। तकर बाद अहाँके सभगोटा बैसि कऽ देखलहुँ कनी काल कार्टून आओर छोट मोट कार्टून सब रूमोमे अछि। फेर हमरा सबके काज भेटल अहाँके हमर मड़बापर लागल बाँसके छिलका सोहऽके। हमसभ ओतऽ लागि गेलहुँ, बड़ी निष्ठासँ काज केलहुँ। फेर हमरा सबके मजदूरीके रूपमे भेटल शरबत। शरबत पीलाके बाद हमसभ चलि गेलहुँ अहाँके मड़बापर माटि लाबऽके लेल। लेबर चौकके सबसँ छोट मजदूर अपन काज पूरा निष्ठासँ कऽ रहल अछि, देख सकै छी अहाँ सब। फेर हमसभ खेलाइते खेलाइते अहाँके धोतीपर लागि गेल पूरा बाउल। फेर हमसभ अहाँके बाउल साफ केलहुँ, नहि तऽ हमरा सबके बहुत डाँट पड़ितै। आओर एखन देख सकै छी अहाँके दरवाजा परके रौनके एखन अलग छै, पूरा दरवाजा एखन एखन चमकि रहल छै। फेर हमर सबके बरुआ छलै नहा लेने, ओकरा हम गन्दा कऽ देलियै, एकदम खिसिया गेल हमर बरुआ बाबू। फेर हम चलि गेलहुँ साँझके हाट। चचा देलनि सबके कनी काल लेक्चर। लेक्चर देला बाद हमसभ एलहुँ घर, भेटल चाय आओर पीलहुँ चाय आरामसँ। फेर देख सकै छी एखन दरवाजा एखन पूरा एखन लाइटिंग लागि रहल छै।